नहीं जेबै हम। हे भगवान। नहीं जेबै। पढ़बे लिखबे नहीं तो बड़का आदमी केना बनबे? स्कूल जो ना। नहीं जेबै, काल्हि से जेबै, काल्हि से सब दिन जेबै। तोरा तो सब दिन के इहे खेला हो, सब दिन के मंत्र जपित रहे छै, आइ छोड़ दे काल्हि जबो, आइ छोड़ दे काल्हि जबो, आ कहियो जाइ छियै नहीं। कथी के हल्ला? पैंट नहीं मारते स्कूल में, कहते शर्ट पैंट के लिए फुल पैंट का हम नहीं बात जेबै। कऽ लेने छियै ना सर से। ए आ, जो जो जल्दी से जो। नहीं जेबै। नजदीक है स्कूल गेले कि नहीं गेले तो? किडनी दुखाए। किडनी दुखाए? हाँ, किडनी दुखाए। ए दिन गुर्दा हिला देबो, जो जल्दी से पड़ जागा। किडनी दुखाए या तो रे किडनी ओतऽ होय है। ए कहिया? कतौ होय? किडनी आइया होई। ये आइया आइया दुखाए है। देखै छियै किडनी आइया होय है। आ कतौ होय है ओकरा देखियौ ने दिमाग पहिले। आइयो। किडनी आइया होय है। हाँ, तो आइया दुखाए। देबै छिरा पढ़ले कि ना पढ़ले? किडनी दुखाए। रे बेटा सुन ना, एना जे करबीही बापे जकाँ हल चलेबी कि पढ़ लिख के बड़का आदमी बनबीही? काल्हि से जेबै। तो उदाहरण में बाप के दै छी तऽ मतार कही ना, आइ काल्हि सब आदमी पढ़े है, पढ़ते लिखते तब ना कोनो काम करता है। से हे कुछो कहली बच्चा के कहली तऽ ई अपने तमसा दे, दिल पकड़ लऽ लै छी अहाँ। रे यहाँ जखनी तखनी बाबू के उदाहरण दै छियै, आ हमहूँ नहि छी पढ़ल ने, ताहि दुआरे दुख लागि जाइए। पढ़ के तू कथी कऽ लेल है? ए कोन डॉक्टर इंजीनियर कर? तो मुँह लागल बजबे तो मुँह कुप्पा कऽ देबो से कहि दै छियै। जकर बाप नहि पढ़ल है ताहि दुआरे तऽ तोरा पढ़ाबै तो छियै वएह तऽ ना। कहै छी, जकर बाप नहि पढ़े तकर बेटा पढ़ के कथी कर सकते? इह रे हर चला चला के बेटा के लोग इंजीनियर बनबै है, तोरा दिमाग नहि हो? ए सर के फोन करी। हैं? फोन करियो सर के। एकरा पठा के रहू सब दिन स्कूल जाय बेर महीना नाटंकी रहे है एकरा। पानि के रौदा में टटेतै ने तहन नहीं जेबै, बुझतै। काल्हि से जेबै सब दिन, नहीं काल्हि फोन। काल्हि हेलो। सब दिन काल्हि कहतै। हेलो, हाँ नमस्कार सर। ए यही दूरा बाटे आउ ना, पिपही तैयारी भेल है। नहीं जेबै हम। गेल हाँ हाँ लऽ नहीं जइयो, लऽ जेबै। जइयो होतै अब। नहीं जेबै। जिद जिद कऽ के राखि देने है। अबै है सर, कोनो चिंता नहीं है, पकड़ के बांधि देबै मोटरसाइकिल पर। हम दादी घरे में नुका रहबे। घर में नुका कतऽ रहबी? नुकेबै? सर कोन में अगर टांग पर के घिचबौ तऽ टांग घिचा देतौ। अरे रुक, अतऽ रुक, अतऽ रुक, कतऽ भागबै तू? कतऽ भागबै? पढ़ना में बज्जर गिरै है। ओहिना रह। बाप तऽ छै रोड पर जा, अनपढ़। रोड पर जा। बाप है अनपढ़ आ बेटो अनपढ़े बनतै। नहीं जेबै हम। चल ना, नहीं जेबै केना तो। नहि जेतै? देखै अहिया। छियै केना नहि? सर। नमस्ते सर, नमस्ते। नमस्ते नमस्ते। चलिए एकरा लऽ जियो बढ़िया से। मानबे नहि करे, बड़ जिद आबऽ। नहीं जेबै। केना नहि जेबै? नहि नहि जेबै जेबै तऽ केना तो। होतौ? रस्सा लऽ कऽ बान्हि के बैठ ना। बढ़िया से एहि कात, एहि कात, एहि कात, एहि कात, एहि कात, टांग पर, हाँ। नहीं जेबै। सर के पकड़ लो, हमर बेटा नहि देन, जोर से पकड़ लियो। नहीं के जेबै। ए चुपचाप चल बैठ चल तू। हैं, एकरा मारू ना, बड़ बदमाशी करैया। से त स्कूल पे एकरा पता चलतै ने। नहीं जेबै, नहीं जेबै, नहीं जेबै, नहीं जेबै, नहीं जेबै, हे भगवान, नहीं जेबै। सर जाओ तो यो तो केना करै छै रे, तोरा फुटि जात। टांगो हाथ तोड़ लेते तना कूदे है गाड़ी पर से। ए चल निमन से बैठ। एना नहि। स्कूल जाइ छै। पकड़ के लऽ जाओ बौआ, जाओ, जाओ, लॉलीपॉप कीन देब, जाओ। चलो लॉलीपॉप के हम पकड़ रे सर के, जोर से गौआ लगा ले रे। तब फिल्म लोड तऽ लेतियै आ भरि राति देखते देखते रहबै जे पढ़ाइ लिखाइ के देले ओते दिमाग पर धऽ दऽ। ये पुथपा फिल्म लोड कर लेती, लुत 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 पुथवा पुथवा पुथवा। अरे रुपचन। हे तना ठीक है, स्कूल केना नहीं गेल छलिए? जे थाल स्कूल पर के धनी तऽ बदल ले थाल स्कूल के बात हमरा नहीं त नहीं तल। कथी भेलो से? बैठ बैठ, तू तऽ गेल छली। स्कूल गेल छलिए। देखी, आइ रे हैं? तू स्कूल नहीं जाइ छी तऽ तोर बाप मतार कथू नहीं करे? हाँ ले थाल हमरा दिमाग है, दिमाग। कथी कथी हो दिमाग? तू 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 साल कोनो आइडिया लगबे थी? आइडिया नहीं। हाँ, ताहि दुआरे तोर माता बाप साथ तोरा टांग के लऽ दाय हो। आइ लगौने छलै, कहले इनका किडनी दुखाई है। थाल अतऽ तिदनी होई थी, अतऽ होई पेट पतला में तिदनी होई दूटा सार अतऽ देखा देती ते अतऽ देखा देती। देखी हम नहीं हाँ। केना तऽ नहीं जाती पढ़त सिखबी केना के? सिखबी? हाँ। दूध देखी हमरा दखिन ते पढ़ऽ के टाइम होतो तथिन ते तब हमरा ई धूमऽ लगलो। हाँ। तथिन ते तब हमर कपड़ा खराब भऽ गेल, हम तुरंत जाते अपने से बोल देबो। हाँ। बुझली? हाँ। अरे एतऽ ती तहता कथी? अपना एते पढ़ा लिखा तऽ बाप माय एते तथी बीते है। हम नहीं पता। देखी एदो थुपल एदिया तोरा कहल तऽ बिथला देलियो हम। कथी? देखी हम ने माय के तथी तैत रहे थे दे माय हमरा और के आप पढ़ाई मोबाइले में होई। मोबाइल में हाँ तो हम माय तीतेल मालूम है लात का हमला मोबाइल दे देही आ हम तीतेली पुतवा फिल्म नदबीन नबीन सिंह वाला थब लोड कर लेली दिने ने हैं आ नहीं देथ देली आ लात के सीधे मौज केली ए, पूरा लात मौज केली हमर माय तब देता हमर बेटा पढ़े आए तार एना तो दिन नाम लगबो पड़े दिमाग एना ते होते हम जाइ ठीक है दो हमर नाम नहीं ते है तोर नाम के लका गो देता तू हमर नाम फसा फसा के तार मारित रहते हमला रे रूपचंद हैं? कहू जे हम काल्हि स्कूल नहीं जेबो ने हाँ। त तोरे लेबो खेले ला आथा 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 होते ने ठीक है तू तो अभी है तू दीदी हम मार बड़ा था लेना तो मैं तू ही नहीं देती हाँ। तो आथा खा दो दल दिया दल दिया ए ई बात है पढ़ा लिखा के my बाप फायदा उठबे है आब देखै छी हमरा के स्कूल पठा दे भरि दिना काम करते करते एकदम सब टेंशन रही है हे आइए छौड़ा छौड़ा के आबऽ के टाइम भऽ गेलै नाश्ता पानी जल्दी से रेडी केने रहियो हाँ बना लेने छी नहीं झपू अहाँ बना लेने छी बना देखियो बौआ आबि गेलै जा जा ई कला नाश्ता भेलै हाँ नाश्ता भेलै नाश्ता होय है लबियो लबियो बौआ बेटा चाय ले ले कते बेचारा पसीना नाश्ता भेलै कि नहि भऽ गेलै की कते टाइम लगतै टाइम केना ना छै भऽ गेलै लबियो हो तऽ लाल जल्दी नाश्ता एना कैला फेकै छ आय हो पढ़े ला जाइ छियै हम आ तू सब रहै छै घर में बैठल तो आर के कथी होया एकदम घर में बैठल घर में बैठले बैठले तो आर के गर्मी लगे हाँ रे रे कोन भूत माथा हट अरे लाल नाश्ता कभी तऽ कहै छै लके आ तऽ अबै छी भूख लागल है जेना बुझाय कते भारी काम कऽ के आयल हैं पढ़ला है कथी सब पढ़ाई गेलै बौआ के तऽ पढ़लियो तऽ कथी खेले ला गेल छलियो तऽ रे, पढ़ले है तऽ कथी सब पढ़ले है का का गा घा अंग ए क ख ग घ पढ़ि कऽ लिया ए बढ़िया सा गरमा दियौ कनि हम घर में कथी कर छलै माय अरे घर के काम कम तऽ घर के काम कर छलै नाश्ता में केना लेट लगलै हैं अरे तू पढ़ऽ में कते भीड़ तोरा बुझाइ है ए पढ़े में भीड़ नहीं बुझाय है हमरा नहीं तऽ खा पी कऽ गेल बाप जिंदगी में गेल छै स्कूल से पता चलता एकटा अरे! जइता ट्राई चलता रे जे बाप हर जोत के पढ़बै ओकरे से तू एना बजै छै कोई पढ़ाई में कोन भीड़ पर तऽ कहियो गेलो नहि ताहि दुआरे तऽ तऽ कहली नहीं गेलै तऽ तब ने तोरा भेजे हौ तो कते टाइम भेला 4:30 भेलो 4:30 हाँ। 5 मिनट लेट भऽ गेल आब हम नहि खेबै खाना जा नहि खेबै हम खाना अरे नहीं खेबै भूखल छै बात बुझ नहीं खेबै तऽ नहीं खेबै गरम करै छै ठंडा दियौ तोरा नहीं खेबै आब लेट केला केली तू नाश्ता में नहीं अरे खेबै सब दिन तऽ आधो घंटा रुकै छलै आइ केना तू नहि रुकै छै रे हे कतबो डरामा पसारबे ना तऽ स्कूल जाइए पड़तो जमे दिना कथी ड्रामा पसारे के पसारे है स्कूल में जाए छे 5 मिनट लेट जे भा जाए है हाँ। सर सब मारे है निमन करे निमन करे है हाँ। आइए लेट भेल जाए कथू ना है हैं? रे मारा आ कथी हमर या हाँ, हाँ। अते रौद धूप में जाए छी घामे पसेना तरतरा लै छी से त रे बेटा रे आइ पढ़बे तब ने काल्हि काम बड़का लगतौ। मिनिस्टर बनबे तऽ नहि- ऑफिसर बनबे रे बेसी दे बात खा ले दियो नहीं खेबै। बेटा रे काल्हि फेनु पढ़ जाय पड़तौ दीदी गे ए आबि गेली हाँ गोर लगै छी जीजा खुश रहू बिजली रानी बढ़िया रहू खुश रह गोर लगै छी मौसी खुश रह खुश रह पहिले बैग राख दीदी संदेश दे ना माँ पूरी पका के देलो छो पूरी हाँ हमरा संदेश दे ना आय हमरा संदेश दे ना अरे बौआ पूरी अखने खीर पढ़ि ला के देलो छो पूरी खीर हम नहीं खेबै पूरी खीर रह ले पैसे ला ले हले पैसा पैसा नहीं ले तो पैसा नहीं दियो तू फेर कहै छै पैसा नहीं देला काल्हि हम फेर नहीं जेबै स्कूल ले ले छोड़ दियो स्कूल जाइए तऽ खइहे ना नहीं खीर पूरी अन्ने है रे रे पीपी छे रे रे खाना तो खा ले नाश्ता हे भगवान जाके बेर भऽ गेल बरोबर बोलि दै छियै तकर बाद ओकर मोबाइल भऽ गेल आब तऽ तऽ नहिए जेबै स्कूल के राखी तर तऽ पानि मे धऽ देलियै पीपी हाय रे रे स्कूल के टाइम भ गेलै चल न कथी करै छै तू ओतऽ नहि कतौ शर्ट मैल भऽ गेलै तऽ पानि मे खींचला धऽ देलियै कौन सा स्कूल वाला गया माँ आइ गया रे स्कूल के टाइम में तू हगन में लगन में हगन करै छै कथी करै छै बौआ तू? गेलै मैल भऽ गेल छलै ताहि दुआरे धऽ देलियै कथी भेलै शर्ट मैल भऽ गेल छलै तऽ खींचला धऽ देलियै। अखन बोल देलकै तऽ तोरे टेंशन हो रहा आँय स्कूल में मारते आइ तऽ चेक दू गो करते शर्ट है कि एगो शर्ट है रा एकटा है तऽ तोरा नवका वाला तू कैला धऽ देलही तू उहे पेर के जो नहीं जेबै हम फाइट के राखल तो ओहिना नहीं जेबै हमरो मरे हमरो मरे बैग लऽ के आउ ई नौटंकी करै है छोरा एकरा परेशान कऽ केना कऽ जनैन गेलै रे बेटा हैं हमरे जेबै। दुख दियाला जनमले एक बार कहै छै नहि बुझै छ 1 बाजी 7 बाजी पढ़ि लेबै तऽ तोरे फायदा होतौ ना फायदा हेतै हमरा तू मरै छ कैले हाँ पर नहिए जेबै ले जे तो कौन तोहर चले बाप सब दिन जेबे ले नहीं जेबै हाथ जो न रे नहीं जेबै पकड़ बैग पकड़ नहीं पकड़बी नहीं जेबै अरे बाबू जेठ केना बनै छै रे आय बापो से जेठ बनै छै ई हमरा चिन्हलकै या कहले धर नहीं जेबै हाथ में नहीं जेबै। घुसिया आदबो से नहीं कहि दै जेबै। छियौ ले पकड़ हम जेबे नहीं करबी जो न जेतो तो तोहर बाप मैडम जाए मैडम मैडम संग लगा मैडम मैडम ये मैडम ये रुको ना भैया ये ए ई मारा ई मारा कनिका कनि बौआ के स्कूल ल जाय के छलै की जो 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 मैडम अरे जो मैडम सर जो नहीं जेबै अरे जे तो तोहर बाप त जा न केना रुकल छ यार जा न हूँ न जो न बेटा रे हमर राजा बेटा नहीं ले। ले चल जा मैडम पढ़ जा। पीठ पर बैठ के लाते तब जेबै नहीं त नहीं जेबै आय एहन शौक पैदा नहि करने जाय छो नहीं जो बुझले हम जाइ छी त रुकल छी केना जाउ न जाउ नहीं ये सब खा के हम बेटा से हम तंग आबि गेल छी ये कनिका काल के बात है कन्हा पर चढ़ा के ल ए कन्हा पे हम नहीं पढ़त अहाँके बेटा मंजूर है अनपढ़े रहो हमरा ओहिसँ मतलब नहीं हम जाइ छी मैडम ये सर कोनो कर्मक नहीं अरे नहीं पढ़तै नहीं को तो पूरा टेंशन देते बाऊ हटो पीठ पर ल जाओ दे रे नवाब के बेटा देखबी तो अही अही टकरा लूज कने छी अहाँ जे चाहबै ने तो चरसा नाप के स्कूल भेजा सक लाना बड़ छी भोई के दै छै एहि पार से ओहि पार कैला हमर बेटा के मारऽ चाहै छियै आँय चुप्पे चापे जाय पर तो से कहि दै छियै बाबू नहीं तऽ दीदी आय कथी भेलौ ले आब जाबो अखन तऽ जेबही साँझ में चल जेतै तऽ नहीं होती है ना अखन ते जेबै साँझ जाय में दियौ लेट न भऽ कथी जेतौ। कही गाड़ी अखनी पकड़ा जतै जीजा गोर सेहो लागै बात छी। है ले ले जो मौसी फेर हाँ हमहूँ जेबो तो जरे कतऽ जेबे तो कतऽ जेबे एतऽ बैठ नहीं जेबै स्कूल में मौसी जरे जेबै पढ़ पढ़ साथी में ई उसका मार के खा जाओ, जबो से स्कूल कहि दै जाओ। छियै नहीं हम मौसी घरे जेबै जो हम केना तऽ जाइ छै जा जा मौसी घरे जेबै जा बढ़िया बुझ गेलियै एकरा राखू ने बैग अहाँ धरू एकरा नहीं जेबै या हम तो नहीं जेबे सुन ना ओहि दिन वाला सर के फोन करियौ ना उहे आइडिया छी लगू ने उहे सर से मानत नहीं तऽ ये ढीठ है एक नंबर लॉरी में काट दी सर नमस्कार हाँ, आओ ना बौआ तैयारी है होते होते ठीक है नहीं डरामा करते ला चुप चुप ला सर अभी ला चलू घीच के ला घीच के ला प्रणाम सर प्रणाम प्रणाम केना बदमाशी करिया ए स्कूल ड्रेस के बोर लेलकै या सरफ में जाना रुकल त कैला अपन काम करेगा ना ए तो नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै ठीक है नहीं जेबै अहाँके बच्चा पढ़े लायक नहीं है नहीं है पढ़े अहाँ लायक। तऽ पढ़ेबे नहि करै छियै की कहै छी ओ इतना जे लगलै गाड़िए पर से कूद गेल हमरा बोधो लगा देतै एहन एहन विद्यार्थी के हम नहीं पढ़ायब पापा देखी ना देखी ना सर तमसा गेल तम ताकले त हम कथी करिए राति में हम आउ बैठबा आराम से नहीं जेबै केना जेबही हैं वही जगह मारि खा वाला हेबे कर पकड़ सर के पकड़ नहीं पकड़ नहीं हे, बैठ जा। नहीं जेबै नहीं पकड़बे तऽ सर के कह कह दुख नहीं मानबे तऽ बान्हू तऽ गर्दैन बान्हि दियौ बेटे आए बाबूजी एट कथी करिए बान्हि दियौ हाँ। माय गे ये सर ये है पेट मिचा जाइत ना तो नहीं कान सर हाँ, बड़ भर। दर्द करता है लेकिन हाँ। आबर सोज आदमी छी माइरो दै छी तऽ नहीं पिताइ छी हमर बेटा के कनि सुधार दिए ई तऽ हमरे सुधार देतै हम एकरा कथी सुधारबै नहीं पिताइ हमर बेटा के नहीं मारब हम तऽ एकरा सुधारले की की नहीं केलिए कोन कोन ल, ल, ल।